तू जिए हजारों साल बस यही है आरज़ू, हैप्पी बर्थडे टू you. हे गे जान कहिया तोहर शादी है तो कहिया मोटक कोरावा आ कहिया तुझे वही ससुरवा गे जान। क्या बात। कोन चौक पर खोले से छौरी चुमा के दुकान, चुमा के दुकान, आ लेबे खातिर ए बहू के जान सुबह शाम। रतीश भाई कहाँ गए? आइए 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 आइए, जल्दी आइए। कौन मनु क्या रहे हैं कौन? जल्दी आइए, इधर आइए ना, बैठ दिए। आओ ना, आओ ना, जल्दी आओ। रतीश भाई हैं और जब ये स्टेज पे कमर हिलाते हैं और गाते हैं तो वाह, मजा मैं आ इनका जाता अलग ही है। fan और इनके हूँ। साथ प्रोग्राम भी किए हैं, बहुत अच्छा लगता है। रतीश भाई आप क्या कहना चाहेंगे थोड़ा सा विष्णु जी वाला? सब केओ कहिए देलखिन तऽ बाँचल तऽ किछु नहि। किया ने बाचल छी? रहलै बाद बाकी बर्थडे में आयल छलहुँ तऽ मानि लिअ एते सारा दोस्त यार, बड़ा बड़ा स्टार, छोटा छोटा स्टार, आसमान में चमके वाला सब मिलल, बहुते खुशी भेल। और धर्मवीर भाई के स्पेशली जब गवैया के माहौल छै तऽ गाबि के किछु विश कऽ दियौ तऽ कहता। सही बात। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल बस यही है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday DD Yadav, happy birthday to you, love you all. और नेक्स्ट आप बोल रहे थे धर्मेंद्र भैया का लेटेस्ट गाना सुनना है, कौन सा गाना सुनना है आपको? हमको सुनना है कहिया तोहर साथी हो। वाह, उनका आवाज सुन लिया है, सही में गाना बनेगा। तो हम चाहेंगे पहले प्रवीण भाई बीच में आए। ला, ला, और देखिए ये फरमाइश क्यों किया ये गीत, ये भी हम बता बताया, हाँ, बताइए बताइए। 2021 चल रहा है ना, हाँ। 22 में इनका मंगनी होने वाला है। और ये धर्मेंद्र भाई तो लड़की को कह रहे हैं, लेकिन ये अभी खुद लड़की बने हुए हैं, समझ गए? अब धर्मेंद्र भाई गाएंगे और ये लड़की वाले फीलिंग करेंगे। कैमरा फोटो लगे खिंचा। कहीं साइलेंट हो जाए तो मजा आती है क्या? क्या हम संजय सर आइए। आओ ना। अभी डिजिटल किंग सब आने वाले हैं। अहाँके मुँहे धके रहै। ना ना, आप सही छे। हाल यऽ। चालू छै कैमरा। हम प्रवीण भाई के लेल और एहिठिना आके संजय माँ के लेल, हाँ, आ धर्मवीर भाई के लेल तऽ सुनाइए देलियै, आ जते भी अभी छी, आ विष्णु बिहारी के लेल, एकरा यूट्यूब के लेल। हे गे जान कहिया तोहर शादी है तो कहिया मोटक कोरावा आ कहिया तुझे वही ससुरवा गे जान। क्या बात। कहिया तुझे वही ससुरवा गे जान, कहिया तुझे वही ससुरवा गे जान, कहिया तोहर शादी है तो कहिया मोटा कोरावा, कहिया तुझे वही ससुरवा गे जान। लड़की वाला लाइन प्रवीण भाई गाए हैं, लेकिन अभी नहीं गाएंगे, रियाज करके गाएंगे। लड़की का लाइन या तो प्रवीण भाई से। लेकिन ये रियाज करके हाँ, कहियो। एक लाइन, एक लाइन प्रवीण जी, एक लाइन एकरा। हाँ, कह दियौ, कह दियौ। हाँ, करा पर। नहीं, कह दियौ। हम गाना तऽ नहि गाबै छियै, अपने गाबैके इच्छा है, बुझि गेलियै, लेकिन एहि गानाके बारेमे हम विश्लेषण करि दी। हाँ। मात्र 3 दिनमे हाँ। मैथिलीके फर्स्ट गाना छै जे 1 मिलियन व्यू क्रॉस करलक। सही, सब एक और- प्राउड आवाज चाहिए भाई अपन मिथिलांचल में। रिलीज भेलै, हमरा केकरो गाना रहै ओहिसँ नहि हमरा कोनो मतलब। हाँ। हम मैथिलीके सपोर्ट करै छियै और मैथिली हमरा बहुत अच्छा लगैए। ताहि दुआरे एक बेर कहियौ, मैथिली जिंदाबाद, भाषा जिंदाबाद। और बता दी, हाँ। ई गाना अभी मैथिलीमे लेटेस्ट एहन गाना छै, हर डीजे पर ई गाना नहि बजना चाही, फिर भी ई गाना डीजे पर बजै छै, किया तऽ सैड सॉन्ग छै। ई गाना आदमीके दिल पर लगै छै, लेकिन ई गाना डीजे पर भी विष्णु बजै भाई छै। एगो चीज पता है, एगो चीज हम कखनो कखनो सुनै छियै। और माटि जे काटै छै जे ट्रैक्टर, ओहो पर बजै छै। आ कुल्फी बेचैत रहै छै, कुल्फी जे बेचैत रहै छै ओहो पर। हम अपना घरोमे बजबै छी। सब सबटा मिला कऽ कहल जाय तऽ बढ़िआँ गाना छै, ताहि दुआरे हर जगह। अच्छा, एकटा गाना और अखन बढ़िया बजि रहल छै और ई हमर ये अनिल, अनिल भाई के छै, चुम्मा के दुकान। हम सोचलिए पर खैनी के दुकान खोल दिए, लेकिन चुम्मा के दुकान वाला बात भेलै। हम कहलियै यार खैनी कतऽ चलतै, तऽ चुम्मा भी कतऽ, तऽ बुढ़वा सुढ़वा के ज्यादा नहि मिलै छै, दुआरे खैनी के दुकान नहि खोललियै। एक बेर सुना दियौ चुम्मा के। प्लीज प्लीज प्लीज। लड़की के लाइन कहि दियौ लड़की वाला लाइन। लड़की छोड़ के अपन अहाँ मुखरा लियौ ने। अपन वाला से। कोन चौक पर खोलने छै? छौरी चुमा के दुकान, चुमा के दुकान, आ लेबे खातिर बहू के जान सुबह शाम। कई चौक पर खोलबै, विष्णु बिहारी। हर एक चौक पर, मिथिलांचल के हर एक चौक पर। और एक चीज बोलना चाहेंगे हम, थोड़ा सा इधर कर लीजिए। देखिए अब ये नहीं कि कोई गायक अगर गा रहा है, उसका गाना हिट हो रहा है तो वही अपने आप में महान है, ऐसा नहीं है। सबसे बड़ा योगदान होता है एक चैनल और एक म्यूजिक कंपनी का। और सबसे देखिए डाउन सब माँ गायत्री स्टूडियो आज मिथिलांचल के हमारे एरिया के नंबर 1 कंपनी है, मिलियन क्रॉस कर गया अभी। और जितना सहयोग संजय भाई का रहता है नए सिंगरों के प्रति या धर्मेंद्र भाई के प्रति भी है, इनको धन्यवाद देना चाहिए, बहुत मेहनत करते हैं। और साथ ही परवीन भाई हर एक सिंगरों के लिए जितना मेहनत करता है हम देखते हैं। कभी कभी क्या होता है कि हम बोलते हैं परवीन भाई मेरा सॉन्ग है रिलीज कर देते, ये बोलते हैं कि यार क्यों ना थोड़ा न्यू को कर देते हैं, आप 2 दिन रुक जाइए। मैं वहाँ खुश हो जाता हूँ यार चलो हमारा मिथिलांचल आगे बढ़े और बढ़ने वाला सोच है, बढ़ाने वाला सोच है मेरे परवीन भाई में, तो इसके लिए बहुत खुश है। और कहना ये चाहेंगे जितने भी छोटे सिंगर जो अभी मेहनत कर रहे हैं, कुछ कुछ गाना बज रहा है उनका, बस आप लोग मेहनत करते रहिए, सपोर्ट के लिए ये टीम हमेशा तैयार रहेगा, कहीं भी दिक्कत नहीं आएगा, बस आगे बढ़ना है। सही बोल रहे हो। और एक हमारे गुड्डू भाई किधर गए? गुड्डू भाई इधर आइए, इधर आइए। डीजे गुड्डू, डीजे गोविंद जी कहाँ गए? दोनों, हाँ दोनों। गोविंद राइटर राजा सब आओ, सब आओ, सब। इधर आइए, इधर आइए, इधर आइए। और ये दोनों ऐसे शख्स हैं जो हम कि पता है आपको, सुनिए बता दो, पहले म्यूजिक बनाने में 4 दिन लगता था, लेकिन 4 इतना मेहनत ये लोग करते हैं कि 2 घंटा में आपको म्यूजिक किसी भी तरह करके दे देंगे, चाहे नया म्यूजिक, ये नया म्यूजिक करते हैं, जैसे 2 आप घंटे में नया ये खाना खाए या ना खाए आपका काम आपका करके काम देंगे। करके देंगे। और ये व्यवहार इन लोगों का बहुत अच्छा लगा। और डीजे गुड्डू भी बहुत मेहनत कर रहा है, ये गोविंद जी भी बहुत मेहनत कर रहे हैं। और बस आई बहुत खुश जय जय। भाई के बर्थडे में एलहुँ। और हमरा गर्व होइ छै मिथिलांचल के फर्स्ट बर्थडे में एलहुँ। सच में? हाँ। तऽ की कहै लए चाहबी? बहुत प्राउड। हमरा I love you कह दिया, कोई नहीं कहिए कनिया के अलावा I love you कह दिया। अब अहाँ बोलू भाई। बहुत अच्छा लगा। खुशी भेल। और हाँ, और विजय भाई जी है ना, विजय भाई जी, विजय दरभंगिया जी मेरे जान मेरे प्राण। हम लोग जब स्टूडियो का शुरुआत किए थे इनका सहयोग बहुत है और गाते बहुत अच्छा है, देखिए अभी भी है। और हिट गाना हिट या ना हिट वो अलग सी बात है, बस गाते हैं तो हमारे लिए सभी गायक स्टार ही हैं, क्योंकि उनके अंदर स्टार वाला जज्बा है, तो स्टार होंगे ही आज ना कल। और नेक्स्ट आप कौन है और कौन? राजा भाई आप क्या कहना चाहेंगे? अमरूद। सबसे पहले तो जितेंद्र राजा जितने भी अमरूद। लोग हमारी वीडियो देख रहे हैं, जितेंद्र राजा अमरूद। सबके कोटि कोटि प्रणाम। अरविंद जी। हम आयल छलियै डीडी भाई यानी अरविंद जी। भाई के बर्थडे पार्टी में बहुत नीक लागल। हालांकि पार्टी में तो हम ग्रामीण भाई से भेल, अनिल भाई से बहुत बेर मिलने रहूँ, लेकिन निर्मलिया भाई से पहले बेर मिललहुँ। खास मिलल तो पहले भी छी, लेकिन पार्टी में पहले बेर मिललहुँ, बहुत नीक लागल। और ग्रामीण भाई के हम शुभकामना दै छी कि आज जियो हजार। सही बात है। और जो गाना अपने रात दिन मेहनत करते हैं ना गाइस, और आप लोग को सुनने में मजा आता है ना। विष्णु भाई आप तो ज़्यादा नहीं जानते होंगे इसलिए मुझे लेना पड़ता है। हाँ, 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 ये हमारे राजा राइटर हैं और नए पौधा जो है ना, समझिए नए पौधा है, बहुत तेजी से वायरल हो रहा है, बहुत खुशी है। और ये मेरा जितेंद्र भाई है, गा रहा है बहुत अच्छा। और ये मेरे अमोद जी, अमोद अलवेला जी है, बहुत अच्छा गाते हैं। तो आप सब अपना प्यार देते रहिए। और मेरे मुरारी भाई किधर गए? मुरारी भाई और लड्डू भाई, मेरे को प्राउड हो रहा है कि मेरे एज में अपने मिथिलांचल में छाता हुआ लड्डू भाई आ रहा है। तो आपको कैसे लग रहा है? बहुत अच्छा लगल। लड्डुए छै। अहूँ से अहाँ से नहि, अहूँ के सुनै लए चाहब धर्म, मतलब गाबि कऽ सुनाइयौ। थोड़ी ना हम सुपरस्टार छी जे अहाँके नहि, हम अहाँके सुपरस्टार मानि रहल छियै ने, ओ बस छै हमरा नजरमे, अहाँ सुपरस्टार छी। हम अखन छोटे छी, छोटे रह दिअ, लड्डू, छोटका लड्डू रह तऽ दिअ। हम उएह छोटका लड्डू अहाँ बनि कऽ थोड़ा गाबि कऽ सुनेबै तऽ मजा आयत। धर्मवीर भैया के कोनो अच्छा वाला गाना जे खुश भऽ जाय। मिस कॉल मारै छी, किस देवी की गाना। एक सेकंड। के तू झूठो के करै छ लगल, तू तऽ मिस कॉल मारै छी। और आगे नहि छै गाना। हाँ। नमस्कार। भैया कमलेश भैया। गोटे का हम आगा आइयो, आगा आइयो ना, आगा। और हम बता दी कि आइ धर्मवीर भैया का बर्थडे छल, एहिमे हमसब एलहुँ, बहुत खुशी भऽ रहल अछि और स्टार नहि, सुपर स्टार सबसँ भेंट भेल, धर्मेंद्र भैया, अनिल भैया और डीडी भैया छथि और डीडी यादव। आप कुछ सुनाना चाहेंगे तो मजा आ जाएगा, कुछ सुनाइए ना। क्या सुनाएंगे भैया? हमर ससुर के तीन गो बेटी। नहीं, गाना ही पड़ेगा, गाना ही। इतना जिद करते तो सुना देते हैं। हमरा ससुर के तीन गो बेटी, तीनों के तीनों करब जेठी, चाची हम जब ससुरारी में हमरा बनाबे खूब बनाबे, मांगे छै चुम्मा बसवारी में, हमरा घुमाबे खूब बनाबे, मांगे छै चुम्मा बसवारी में। ये हमारे मित्र हैं मुरारी जी और गायक का दोस्त ज्यादातर गायक ही मिलता है, वैसे बहुत सारे दोस्त हैं। मुरारी जी भी गाते हैं और पूछिए मेरे बारे में थोड़ा सा। वही पहले भी बता दिया, बोले थे आप वेट कीजिए तब गाना गा के सुनाएंगे, तो अभी गाना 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 गाना। नमस्कार, प्रणाम। अपने के भाई मुरारी ठाकुर। दर्शक केकरो फैन हो, मगर हम मिथिलांचल के फैन छी और मैथिली गीत के फैन छी। वाह वाह! ओहिके लिए अहाँ अपन राखि लेबै कनि विचार तऽ मजा आबि जेतै, गाबि कऽ सुना दियौ। और इराना भाई के गीत लिखल छै और प्यारेलाल जितेंद्र जी, ई दुनू गोटे हम सब साथ में मिल के गेने छी और सब तऽ सेबे छै, सब तऽ सुनेबे करब। और एक लाइन सुना दै छी, आइ रिकॉर्ड भेल। हे भगवान कोना जीबै आब की हेतै, हमर जान छोड़ि काल्हि ससुरा चलि जेतै। हे भगवान कोना जीबै आब की हेतै, हमर जान छोड़ि काल्हि ससुरा चलि जेतै। झूठो के वादा तू बनेला, दिल तू बनेला, टूट गेलै भगवान हो, टूट गेलै भगवान हो, टूट गेलै भगवान। चलू, बहुत रास भेल। मजा आबि गेल ने? अहाँ की कहै भैया, के छियै? भाई, देख ले।